जे है अहाँके जे भोज भात दंगल भोज नहि हेतै तऽ हिनका पिताजी के आत्मा के शांति नहि हाँ, भेटतै हाँ, हाँ। अरे अहों ने खाइ छियै सम्मत, अहाँ नहि खिलेबै। उएह ने कहै छियै। समाज बाबू तऽ अहाँ तऽ भेलै कंठ दबा के कहै छियै। अच्छा सुनू सुनू। जा जा जा। जा जा जा। समाज समाज के अहाँके भोज अहाँ कंठ कहाँ खेलहुँ। दबाबैया? अरे भैया, अहाँ तऽ भोज भोज मांगैया समाज। सुनू, हमर ससुर मरलै रहए से तऽ अहाँ जानै छियै, लेकिन हम 5 दिन तक हमरा भोज होइत रहलै। देखियौ, 2 दिन जे छै से दालि भात तरकारी जतेक होइ छै सबटा देलियै। आँय की समाज बाबू, नहि, नहि, हाँ, 2 दिना जे छै से अहाँके पूरी जिलेबी के से भोज केलियै। हाँ, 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 आँय? हाँ, हाँ। फेर 1 दिना जे छै से दंगल जे छै से मछली के भोज केलियै। 5 दिन भेलै ने यौ। अहाँ मे हाँ, ई नहि वार्ड करबै हम मेंबर जी, वार्ड सकबै। मेंबर जी, कनि हम क्षमा चाहै छी बजैला, लेकिन जे भी अहाँके द्वारा पर भोज खेला गेल रहे ना, सब थुक थुक के गेल कि अहाँ केहन भोज केने रही। जा, जा। सब थुक थुक के दा, गेल। ई की बाजि रहल छी? जा, जा, आँय यै? जा। ओते खर्चा देखिए, कऽ केहन कऽ बात बजै छै, आँय? सही ने ई कहि बात रहल कोन छै। बजै छै तू, आँय? सही ने कहि रहल छै। दालि भात के भोज 2-2 दिन केलकै, दालि में पानि मात्र रहे, दालि के पता नहि रहे कि दालि कतऽ है के। तऽ आब देखियौ ई बात झूना लाल बाबू, अहाँके पहिले नहि अहाँ 5 दिन करबै, नहि 4 दिन करबै, तऽ कम से कम गैत तऽ 3 दिन करबै ने, जे अहाँके बाप के अहाँ कम से कम आत्मा के शांति। नहि नहि, ओहिमे हम नहि 3 सकबै। दिन माइन बात होइ है, बुझलियै सही कि नहि? बात कहै छै हमर घरवाला, सही बात कहै छै। हम सब कतऽ से सकबै? आ देखियौ, 3 दिन भोज करला हम सब नहि सकबै, हम सब भोज करबै बस 1 दिन, और ओहो कई दिनों बाद कथी 11 गोरा के हाथ अहाँ एक दिन सबैती जे भोज करबै। मांगैया, समाज के पूरा सबैती करियौ। अरे समाजे भरि तऽ कहैया, अपना समाज में कते घर छियै? अपना मन से चलबै तऽ समाज में सक्षम नहि सुनू, हो। अहाँ नहि ज्यादा करब। बुझली एक कि नहि दिना बुझली? 9 केस भऽ गेल, आँय, दोसर दिन अहाँके जे छै श्राद्ध भऽ गेल, और तेसर दिन मेरा पक्ष भऽ गेल उतरी टूटते। कम से कम 3 दिन तऽ अहाँ जे छै गैत करबै ने। अच्छा धोराइ बाबू, हाँ, समाज के भेलियै आदमी, हिनका बात पर नहि चलू, अखन जे छै से बहुत दुख चल छथिन। चलू हिनका जे छै से अथी करू हिसाब जे कते भोज भात में लगतै, कम से कम तऽ नहि बेसी तऽ तीनो गाँव लऽ कऽ करथिन ने 3 दिन यौ। 8 कुंटल चावल, 5 कुंटल दालि आ 8 कुंटल ई सब तरकारी। हिनकर सबके बात तऽ जबरदस्ती भेलै बुझियौ आ, तऽ दूध की दही कम जबरदस्ती से गलत कम दबा के जे है कराबै आठ छथिन ये। कुंटल चाही। केना होतै? सही बात कहै छी मिला तऽ। जुला कऽ हिनकर सबके मसाला मर्जी ई से होतै? आँय, सब मसाला पाँच अपना पाँच सब नहि केजी। सकबै, कतऽ से करबै 3 दिन भोज, आ ओहो अते की करबै आब? आँय, की कहै छी हमरा? की कहै छी? ई तऽ कंठ दबा रहल छै, जबरदस्ती कहै छै करै लए। ओहिके बाद कम से कम जे है 15 टीना करुआ तेल के कंटर। देखियौ सुनियौ कते कते फरमाइश करै छै। मिला झुला कऽ जे है 5 लाख रुपया खर्चा भऽ जेतै। 5 लाख? रहरी कतौ के से दालि औतै देबै। 5 लाख? हाँ, रहरी आ ओहिमे मसूरी आ की कहलकै जे अहाँके मूंग, तीनू फेटल रहतै। फेटल रहतै। चल। रहतै। मिला जुला का बुझियौ ने 5 लाख रुपया खर्चा होबे टा करतै। गेदाइ गेदाइ। एक दिन पूरी जिलेबी। टोटल 5 लाख खर्चा रुपया यहाँ के 5 लाख रुपया खर्चा देखियौ भऽ जायत। देखियौ कते ओहिमे थई थई भऽ जेतै। 3 समाज दिन बाबू दंगा। हम कतौ से अनबै पाइ? समाज बाबू 5 लाख तऽ सुना देलियै। अरे कतऽ से लेबै? अरे 5 कठवा जे खेती बाबू अहाँके लिखवा देलक उ कब काम आयत? या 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 तो या अहाँ लऽ जेबै कि अहाँ बाबू के लऽ गेलू? उ हम बेच के हम नहि कऽ सकै छी, उ बेच के देखियौ, कीन के हम ई नहि कऽ कोनो सकै बात छी। भेलै? अच्छा सुनू, देखू अहाँ के पास अभी पैसा नहीं है तो समाज के कहियो आ समाज इंतजाम करते अहाँ और बा। लाइन अच्छा। में छै, पहिले बेच के करू। नहीं, तऽ कंठे अच्छा, दबा के हाँ, नहि हाँ, हाँ। आ सही बात तो कहल के सुनियो, मनसुखा। झूना लाल कथी सही बाबू, बाबू? उ हिनका जमीन बेचै लए जे नहि है कहै यहाँ छी। जे है गिरवी धऽ दियौ या बेच लियौ। धराय बाबू सुनू। देखियौ केहन बात हिनका कहै छथिन ई सब आइ। ए, सुनू सुनू हमर यानी कि अहाँ बाजि सब दियौ, भोज बाजि खेबा दियौ, के खेबे बाजि करबै, दियौ। लेकिन हम जादे के चक्कर में लागल छियै। ऐ, उधर कात में कतला कथी लए जेबै? हाँ। ई घरारिये जे है एकरे जे यहाँ के गिरवी रख दै छियै सुनू तऽ। ढोराय बाबू, एना नहि हेतै। अच्छा आ सुनू, अच्छा एहिमे 2 लाख रुपैआ हम दऽ रहल छियनि एहि घरारी पर। 2 ई लाख घरारी पर? हाँ, ये भी देखियौ, 2 देखियौ, लाख देखियौ। रुपैआ देखलियै? अहाँ दियौ आ 1 लाख जे छै से सब अरे गोटा से जग चन्दा जे लऽ कऽ। ठना है उ जे यहाँ के भंग नहीं होई है, बुझलौं की नहीं बुझलौं? 2 लाख भाभी घरारी केना लेती हिनका सब? आँय? दाइ जब घरारी ई सब लऽ लेथिन तऽ अपना अपना सब सब कतऽ कतऽ जेबै? रहबै? कतऽ रहबै? हम सब कतऽ रहबै? तऽ घरारिये लऽ लेबै असल के तऽ जा कतऽ जा जा, अहाँ सबके कतऽ रहै लए? वार्ड नंबर जी। हाँ हाँ। 5 लाख रुपया बनै छै भोज में खर्चा के, हाँ। तऽ 2 लाख रुपया कहै छै देबै, आ फेर 3 लाख कहिया देबै? अच्छा। एक मिनट, एक मिनट वार्ड मेंबर साहब। हाँ। एक मुट्ठे दऽ देबै तऽ हिनको काज भऽ जेतै। भोला की? बाबू सर, अथी समाज बाबू छै यहाँ पर, 5 मिनट के हमरा हमरा टाइम दऽ दिअ, विचार के हम बताबै छी। भोला बाबू कनि हेमर आउ 5 मिनट के लिए। चलो है, कनि हेमर आउ। वार्ड मेंबर आओ हेमर आउ। चलो। आउ। उधर भोला बाबू कात में, कात में की विचार भी आओ, के आओ। बाद डिक्लियर है छै तऽ हेबे है ना। हाँ बोलू। कहलहुँ हिनकर घरारी कतेक हेतै? ई जे 5 धूर जे घरारी छै, तऽ कतेक हेतै? कतेक हेतै? ड्राइवर बाबू, अपने कहियौ कतेक हेतै। ए, कते होतै? एक 1.5 कट्ठा से ज्यादा नहि होतै। हाँ, लंबाई चौड़ाई हम देख लेलियै। लेकिन ई तऽ मेन रोड साइड के छै ने, तऽ कम से कम नहि बेसी तऽ ओ जे खेत छै उधर, तऽ ओहो 5 कट्ठा छै। तऽ ई ई लेकिन घराड़ी छै ने, नहि बेसी तऽ कम से कम 15 लाख से कम के हमरा नहि हेतै। दिमाग में की सही बात। हमरा ड्राइवर बाबू, हमरा दिमाग में की चले है? पाँच ओ लाख जे में अहाँके दिया रहली हन तऽ अहाँके फायदे फायदे भेलै फायदे ने। छै ने। आ लास्ट में की कहूँ, अगर झूला लाल नहि देतै पैसा ने, तकर बाद अगर अहूँ सबके हाथ अही पर पंचायत भवन बना देबै। एतऽ पर ओ तऽ पंचायत भवन। अरे, ओ जे जमीन है 5 कट्ठा वाला, रोड किनारा में, अरे कुछो खोल देबै तऽ सब गोरा के कामे आयत। पेट्रोल पंप खोल देबै ओतऽ पर, अरे कुछ लाइन होटल खोल देबै। अच्छा, पहिले घराड़ी लिअ। हमरा कहूँ। हाँ, पैसा कहूँ दिअ। मिले से सब सब सब। चल। समाज बाबू, की फैसला केलिए अहाँ सब? फैसला केलिए। फैसला भऽ गेल अहाँके, एकदम थाई थाई हो जायत भोज। कोई अहाँके दिक्कत नहि हैत, कोई दिक्कत नहि। से केना कह? देखियौ, समाज छै, समाज उगाबै छै आ डुबेबो करै छै। बुझलियै? तऽ समाज सब निर्णय करै छै। सब दान समाज करै छै, बाबू, दान हमरा करै सबके छै। समाज डूबते डूबे तऽ किया रे? सुनू। डूबेबे करे लेकिन डूबबै नहि है। एक लेखे बुझियौ कि जे हम सब दाने करै छै। खाली ए घराड़ी के जे कागज पत्र यऽ से कनि हमरा देखऽ दिअ, ओ दऽ दिअ कहाँ हमरा। गेलै दान केनाइ? जते भोज भात कते में लोग खर्चा दान- लगतै, ई सबटा बेचारी फोन करे है, पिकअप से सामान उतर जेतै। बुझलियै कि नहि बुझलियै? सब जिम्मा लऽ सब जिम्मा लऽ लेता। लेलक। देखियौ, कते दालि लगतै, चाउर लगतै, कते जे छै से ओहिमे लगतै, घी लगतै, पापड़ लगतै, कते सब लगतै, दही, टोटल जे छै से हम भार उठा रहल छी। यानी कि अहाँ सबके कहऽ के मतलब, भले हम सब घर से बेघर भऽ जाओ, लेकिन अहाँ सब भोज करनाइ नहि छोड़बै नहि? अरे, समाज के तऽ नियम छै, अहाँके तऽ मानबे करत। मानिये पड़त। हाँ, अरे नहि मानबै तऽ अहाँके बहिष्कार कर दिया जायत समाज से। अहाँ सबके बहिष्कार करै छियै हम। ताहिमे 5 हाँ, दिन पैसा तक बाँट खर्चा देब। भोज। अहाँ की बुझै छियै? सबसे बड़ा दूसरा के खेबै और अपन नहि भोज के खिलेबै? समाज के हिसाब से नहीं करबिही, गरीब भात के जान से मरा जेबै। ए तऽ समाज बाबू, गरीब के जान लऽ कऽ ओकर भोज करबाउ ना, जान लऽ वैसे नीक किया जिए देबै समाज में गरीब के? सही कोई बात अधिकार नहीं कहैया समाज में हमर जिए ननैद। के। सही बात कहैया। समाज से सब बात नहीं जोने वाला है। हाँ, से सही कहे ढोए काहे बाबू। भोज करियो चाहे हम सब हंसि नहि कऽ जानै भोज छियै। करियो, लेकिन भोज तऽ करैये पड़त। सबटा सामान अहाँ फोन कऽ के खसबा दियौ। ठीक छै। आ घर में ताला मारि दियौ, हिनका सबके बाहर निकालि दियौ घर आ उ बाहर सरकारी जा- स्कूल में रह जेतै। पंचायत भवन है है कि ना? नहीं सरकारी हाँ। स्कूल? ओ चाबी, चाबी तोरा पास छौ? चाबी चुनचुनुआ के पास है। अच्छा, हुनका से लऽ के दऽ देबै, हाँ। पंचायत भवन समाज खसबा बाबू, हुनका ओतै। समाज समाज बाबू, बाबू, अहाँ समाज सबके बाबू, सामने केहन हाथ जोड़- फैसला अहाँ केलिए? नहीं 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 अहाँ सब पैर पकड़ै छी समाज बाबू, अरे, फैसला अब हे देखियौ, भऽ गेल। ऐसा नहि। चलू चलू। समाज के जे फैसला है, सबके जे साथ भऽ गेल फैसला, कोई नीति बदले वाला नहीं। चलू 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 चलू। चल, भऽ गेल। सब लूटि गेल। आइ काल्हि के समाज देखलियै, केहन फैसला करै जाइ जाइए। आय, देख लेलिए भौजी, देख लेलिए। सब्सक्राइबर बाबू, देखलिए अहाँ सब केहन समाज छै? गाँव घर के केहन समाज छै? गरीब छियै ताहि दुआरे कहलियै, हमरा आरके जतबे क्षमता है ओतबे करबै। इनकार नहि केलियै कि हमसब भोज भात नहि करबै, लेकिन क्षमता मुताबिक ना। पर हुनका सबके अपना मर्जी के चाही, 3 साँझ भोज चाही, ओहो सभा लगा कऽ। ई कोनो उचित बात छै? उचित बात छै ई? अरे, अपना जहाँ क्षमता रहतै ओतबे नहि करबै कि ई होतै? ई बढ़िआँ छै कि कोनो गरीब के घर से बेघर कऽ कऽ, ओकर जमीन जथा सब छीन कऽ आ तब भोज भात करू? आँय, ई उचित बात लगे अहाँ सबके? ताहि दुआरे समाज बाबू, अहाँ सबके हाथ जोड़ कऽ कहै छी जे ई सब केलखुन हँ, ओहन अपने सब कहियो नहि करब। जब समाजमे रहै छी तऽ हिल मिल के रहू, गरीब सबके देखियौ, मदद करियौ, ई नहि कि ओकरा घर से बेघर करियौ।